नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम किछु लेटसँ वीडियो दै छियै, किएकि कतहु ने कतहु हमहूँ उलझि जाइ छियै। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से कखनो तऽ पढ़क चाही, तैँ हम अहाँ सबके बीच एलहुँ हेँ टाइम बचा कऽ। तऽ अहाँ सब जे छै से सुनू, आइ हम जे छै से अहाँ सबके कवीश्वर चन्दा झाके बारेमे किछु कहय चाहै छी। तऽ हिनकर जे जन्म छियनि ओ 20 जनवरी 1831 ईस्वीमे भेल छलनि हेँ, अहाँ सबके बुझल हैत। आर हिनकर मृत्यु जे छियनि से 1907 ईस्वीमे 78 वर्षक आयुमे भेलनि। तऽ हिनकर रचना जे छनि से अहाँ सब प्रायः भलीभाँति परिचित हेबै, जे हिनकर रचना जे छनि से छनि महेशवाणी, गीत सप्तशती, वातहान, चंद्र पदावली, लक्ष्मीश्वर विलास, गोविंदास रचनावली, साहेबराम गीतावली, मिथिला भाषा रामायण, जे हिनकर बहुत प्रसिद्ध छनि चन्दा झाके, जे मैथिलीमे प्रथम जे छै से मिथिला भाषा रामायण ओ चन्दा झा लिखलखिन। तऽ अहाँ सबके जे छै से जनतब हैत एहि बारेमे। आओर पुरुष परीक्षाके अनुवाद सेहो केने छथिन, जे विद्यापतिके लिखित छनि पुरुष परीक्षा, जे संस्कृतमे छै, ओकर ओ मैथिलीमे अनुवाद केने छथिन। तकर बाद गीत सुधा, अहिल्या चलित जे हुनकर नाटक छियै से मूल्य ग्राम्य विचार आओर ऐतिहासिक ग्रंथ सब ओ जे छै से लिखने छथिन। तऽ अहाँ सबके जे छै से आइ एतेक याद करू। इहोसँ जे अगर ऑब्जेक्टिव निकालबै तऽ प्रायः अहाँके 10टा क्वेश्चनसँ बेसी ऑब्जेक्टिव बनि जायत। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से मोन लगा कऽ तैयारी करू। हम पुनः काल्हि अहाँ सभक बीच किछु ने किछु लऽ कऽ जरूर उपस्थित रहब। ठीक छै।